बुझाइए खराब भऽ गेल भरसक पेट रहलै। झाड़ू पैखाना कंट्रोल नहि रहल छी, इम्हर उम्हर जाइके मोन नहि होइए। नहि होइ छै तहीमे कऽ लै छियै, कोनो नहि छै अपन। बाप रे, पेट बुझाइए खराब भऽ गेल। भरसक पेट रहलै हरहराइत। चलि जाइ छी घर। कनिया, कनिया हे। हाँ बाबू। हैं? की कहै छै? गै माय। की भेलै? ई कथी छै? जा। किछु बनेल हा की? ना, किछो नहि। ई तऽ कोनो बुझाइ छै हाइक देने छै, महकै छै। बाप रे बाप, ई तऽ झाड़ा फिर देने छ। ऐ कहता, ई चूल्हा पर आबि कऽ के हगलक हमरा चूल्हा पर? हिन तऽ नहि फिरलखिन हँ। हट। ऐ। पूछै छियनि। ऐ, हम चूल्हा पर हगब जे आइ तक नहि कहियो केलहुँ? ऐ, कतऽ छलहक, कतऽ छलहक तू? घरमे छलियै। घरमे छलहक आ दरवाजा पर आबि कऽ ई अंगना मे कोई हगि देने छ, नहि देखल हक? नहि देखलियै। ऐ। बाबू। कतऽ रहै छ तू? हिनकर शपथ कहै छी, नहि देखलियै। ककरा गारि दिए, ककरा गारि दिए हम? आँय, ई जे अनर्थ केलक हँ चूल्हा पर, जरूर टोल पड़ोस के ककरो काज अछि। की जाना। हाँ। हम नहि देखलियै तऽ हम केना गारि पढ़ियै? अच्छा छोड़ा, हल्ला करब अपने बदनामी हेतौ। की भेलै बाबू? कथी के हल्ला भऽ रहल है? देखियौ ने, चूल्ही मे कोनो हाइक। अरे हट ना, हट ना रे। जा, जा। हाँ रे, हट ना। देखी, देख देख, चूल्हा में हगने छौ से देख। ई चूल्ही में के हेक देल के हौ? हम घर मे रहली सीधा बनबै। हम अखन एलहुँ हँ कनिया, कनिया के लिए तऽ हमरा यानी नजर- अहाँ घर में रहै छै सीधा बनबै तऽ कोई चूल्ही में हेक के चलि जाय? नहीं नहीं। नहि। कैला कोन मतलब छै रे? भरि दिन तऽ मोबाइल पर लागल रहै छौ कनिया। हाँ। बाप रे काज बाप, करैत रहै छी कि ई मोबाइल पर कोन लागल? खरुबा खरुबी के धिया पुता सब चूल्ही में हेक देलकै हन? आ आँय? पेटे खराब बुझाइ छै। ई जरूर केकरो पेट खराब है। कथी खेलकै हन? मिरचाई खेलकै हन, लहसुन सब हेतै खरे खरे नजर में आ रहल है। हल्ला नहि कर, लोक सुनतो तऽ सौंसे गाम में शोर भऽ जेतौ ई सब बात के। शोर भऽ जेतै? चूल्ही पर आइ हेक देलकै हन, काल्हि चौकी पर हेक देता, पर गोसाई पर हेक देता। रे धपा के पकड़ ना, नुका के पकड़ के छौ आइ के हगल के। पकड़ के काल्हि छौ? हगतौ। हमरा तऽ तोरे पर शक जा रहल है। हमरो से बुझाइए। देखी देखी, हम नीक गप कहलियै तऽ हम हेक देलियै, भलाई के तऽ जमाने नहि छै। भलाई के कोन बात है? रे तो जे हमरा पर शक करै छै, हैं? आ एते जोरसँ जे बजै छी, कहीं तोही तऽ नहि हकने छै बात? ओ। देखियौ, आब अहाँके नाम लगबै छै। मतलब हम एते बुड़बक छियै जे हम चूल्ही पर हेक देबै? नहि, जे नहि। चूल्ही पर खाना बनतै, हाँ। ओहि चूल्ही पर हम हेक देबै? तोरा पागल नजर में आबै छै की? नहि नहि, हम बाप छियौ तोहर। तू बूढ़ पुरान छै, बाह रे कोई बाह। गारंटी नहि रे रे, केहन केहन चीज खा कऽ मशीन के एकदम कमजोर नहि बनेने छियै। अच्छा, तू हाँ। शांत रह। की? सुनू ने। हाँ। कहीं अहाँ तऽ नहि हेक देलियै? फेर देखू, जवान समझ के बात करू। रे रे। किछो से किछो कथी बजने पूछै जाइ छी ओकरा? अरे पूछै छियै ने। आँय? हमरा से पूछै छी। दिमाग दिमाग एकै में लाठी मारलियौ ना, आँय? हाँ तऽ पूछू से लोग गेलै। एक घर में छै तीन आदमी, तब चौथा के हेक के चलि रे, जेतै? बाहर वाला कोई दुश्मनी से कऽ देने हेतौ। हाँ। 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 ओकरा नीक नहि हेतै। हाँ। जे सैया डाही बेटवा डाही के बेटा बेटी सब भागने दही, होतै, दही, दही। ओकरा लखवा धऽ लेतै, भूसप्पा काटि लेतै। हाँ। सुनू ने, आब तऽ अहाँ पेट में पानि दूर दूर भऽ हाँ। जेतै, जाकर लग जेतै। बाबू। चीर कऽ ओकरा। हाँ, कथी? भगऽ वाला तऽ हेगे देलकै, तब गाड़ी पढ़ के की करथिन? देखियौ तऽ गारि किया नहि पड़तै? गारि पड़तै तब ने एते दूर के टोला पड़ोसा के लोक सब सुनतै तऽ नहि एते हो गेलै। कनियो ठीके कहै छौ, गारि नहि पढ़ी, लोक सुनि लेतौ तऽ अपने सबके दुसतौ, बुझली ना? हाँ। हाँ, हल्ला नहि कर। अच्छा। कनिया। हल्ला नहि करबै, साफ कऽ दे। हाँ। ना, हम नहि। कनिया ने, साफ बाबू। नहीं नहीं, हम नहीं करो। हाँ। हाँ। एकरा सबके सब भागि गेलै, अब हमरे बुझा साफ करे पड़तै। की करू नहि करू, कुछ समझमे नहि आबै है। बाप रे, गारि देबै, एक एक लाख के गारि देबै, छोड़बै नहि एकरा। सैया डाही बेटा डाही के बेटा बेटी सबके ई है गदई है। दोसर के चूल्हा में कहाँ हम सब जाइ छियै हो गेलै, हरिया बर्तन में जाइ छियै हो गेलै। आ देखियो पूरा है के घिना देने रे बा गन्हाई है कते जरा बुझाय 4 दिन से झाड़ा नहीं फिरने है केना लगै है पेट जरा बुझाय मामोर धऽ लेने है पेट में कि कथी भेलै कचबी भेलै कारण भऽ गेलै कथी भेलै से नहि सबसे दूरा दरवाजा बाड़ी झाड़ी छोड़ि के चूल्ही पर होगि देलकै चूल्ही लक्ष्मी समान होय पर खाना बनै है आ ताहि पर बुझे होगि देलकै जाइ छियै देखै लए। कहाँ जाइ छियै दीदी भन भनाइ अरे कतऽ जेबै भन भनाइत से पहिले कहू ई ललिया के अंगना में चूल्ही पर के दन जाके हेग देलकै हन आब बताबू तऽ सौंसे बुझियौ गाँव तऽ में हल्ला छै बुझलियै आ ओकरा कक्का घर में टीरा टीरी सब है ओकरे घर में कोई हगल के कि दोसर कोई अरे ओकरा घर में धिया पुता छै धिया पुता से हाँ, जे चूल्ही सेहो पर जाके ओकरा हेग तऽ सियान लोक धियापुता नहि हगतै है। चूल्ही पर से पहिले कहू ई ककरो बच्चा के काज छियै आ अहाँ देखो केना दुश्मनी से बुझलियै? करा दै छै। अरे सौंसे हल्ला छै अहाँ कतऽ छली से पहिले कहू पूरा गाँव हल्ला तऽ भऽ गेलै। घरे छलै खाना उना बना के अखनी घुमै लए तऽ खाना बनाबै छलियै तऽ ई नहि अहाँ सुनलियै हन पूरा हल्ला भऽ गेलै हन आ कहू जे के एहन छलै अगत्ती लोक जे ककरा पेटमे बजर खसि के मरत बताब। उसनै छै खाइ छै आ की कहै छै ओकरा चूल्ही पर जाकऽ होगै छै चूल्ही लक्ष्मी होइ छै आँय देखियौ। आ तहन कहू जे एहन काज केलकै हन एहन अन्याय केओ करत आँय जे ककरो जे बाल केलकै बच्चा बुझियौ ओकरा तऽ की ने की हो जेतै आँय ककरो बाल बच्चा केलकै हन तऽ ओकर माय बाप गलती महसूस करतै कि नहि तऽ सेहो ने कोइ गलती महसूस करै छै आब देखियौ जे ओ के एहन काज करै छै आ ओ केना कऽ ओकर खेनाइ बनेतै केना कऽ की करतै आँय एतेक टाके दुःख ओकरा लोक दै छै बताउ। समाजक लोक एहन छै से कहू पहिले हँ? घंटी काका प्रणाम प्रणाम आ खुश रह खुश रह बाबू की हाल चाल हम तऽ छौ ठीक छी अपने कुशल छियै एकदम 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 ठीक ठाक छी लेकिन सौंसे घर चर्चा होला अहाँके चूल्हिए पर जाके झाड़ा फिर दे है चूल्हिए में जाके तोरा केना पता चलल सौंसे गांव गुदुद भेल है अरे बाबू की कहियो कोई दुश्मनी से नहीं फिर दिया कोई अरे दुश्मनिए से कोई ने तऽ केओ चूल्हा में हगत आँय ई जरूर हमर कोई दुश्मन अछि जे हमरा सबके परेशान करऽ के लेल आबि कऽ चूल्ही में हगि दैया आँय रे ओ एते बाध बन छै कतहु नहि जाकऽ हमरा चूल्ही में हगत ई जरूर हमर कोनो दुश्मन के काज अछि हमरा तऽ शक होइया जे कोई घरे काज नहीं झाड़ा फिर दैया घर के हट, हट। घर के आदमी कहलकै जे चूल्ही पर सब दिन खाना बनबै छै ताहि पर हकते रहो आँय? ओ बात हम बुझलियै हाँ। लेकिन दोसर जे कोई दरवाजा पर जेतै अहाँके दरवाजा झाड़ फिर ओकर डर नहि हेतै जे हिनका दरवाजा पर ओहो चूल्ही मे रे चोर सबके कोन ठीक हैं कखन आँखि एम्हर एम्हर झपक भेलै आबि कऽ हकि दैत हेतै ने हमरा घरके कोइ नहि हमरा घरके कोइ नहि बुझली ना ई जरूर हमर दुश्मन के काज छै से तऽ छै दुश्मन के लेकिन फिर भी हमरा कुछ शक भऽ गेल तें कहलहुँ अहाँके एकटा बात कहू कहू। एहि बात के बेसी प्रचार नहि कर बदनामी होइए बौआ रे ओ तऽ अहाँ मिल गेलै तें लऽ कऽ जे हम कहि देलहुँ अहाँके हम किया कहबै दोसर हाँ, के ककरो ई सब बात नहि कहऽ के छै लोक जतऽ ततऽ पूछत अपने बदनामी हैत ना हाँ, बदनामी जो हैत। जो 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 ठीक छै कनिया बैसत ने बैसब की के एहन काज अहाँ अङ्गनामे आबि कऽ कऽ दैया से कहू सुनली हन ताहि दुआरे एली हन बुझलियै ककरा बजर खसै छै ककरा पेटमे पानि दूर दूर होइ छै गैस सुगर मर उसनि कऽ खाइ छै आ ओहन काज करै छै लक्ष्मी चीज छै चूल्ही से कहू तऽ चूल्ही पर झाड़ा फिरैया अहाँ धपा कऽ कैला ने पकड़ै छियै ओकरा हम घरमे अपन काज करैत रहै छी कि वएह हगना हगनीके पकड़ऽके फेरामे लागल रहबै तऽ हमर काज होतै आ हिन जे एलखिन कह निहार के टोल पड़ोस में के नहीं जानै छै कै दिन से हमरा चूल्हा में हेक दै छै या अगल बगल में हेक के भाग जाइ छै अरे कोन भागना सौंसे हल्ला छै आँय? ताँ एली हन ना तऽ और बुझलियै? लोग नहीं अलै या हिन के ला अलै ना हमरा तऽ बुझाइए कि हिनके बेटा हक के भाग जाइ छै कहने होतनि हिनका तऽ डरे अलै ना हम हमरा लग संगपुर के गारि पड़ल है देखियो कनिया जुबान सम्हार के बाजल करू बुझलियै एना जे बाजब तऽ हम ना तऽ एना और नहि छोड़ देब कोनो शोक हमरा और बेटा के आगि नहि उठाल करू, और हमर कोनो बाल के बच्चा नहि के टेंशन छी हाँ। जे हमरा साथी में हमरा हमरा दै दियाद के गाड़ी पड़तै या गौआ के गाड़ी पड़तै अच्छा। लेकिन अहाँ के टेंशन भऽ गेल एकर मतलब अहीं के हमरा बेटा टेंशन हक किया गेल। नहि हैत हमरा बेटा के अहाँ आगि उठाबै छी तऽ अहाँ उल्टे हम एली हन अहाँ के जिज्ञासा कर ला जे के हक दैया एहन आ उल्टे जिज्ञासा हमरा वएह बेटा के करै छै जे गलती कयने रहै आँय? छै। से कहू पहिले हमर बेटा या फुआ एथिन हमर बेटा हाँ, एथिन नहि आयल हमर बेटा फुआ आबि कऽ हक देलक हमर बेटा एहने काज करत अखने आँय? देखलियै दोसर हमर के बेटा साइकिल आगू पर बैसल छी। चलल जाइत पाछू में चलल जाइत पाछू में केलक कोई फुआ नाम ओतऽ जाइ बदनाम छै। केलक ककरो अहाँ कहू एहन अपने जिज्ञासा के नहि चाही रहब हमरा, तऽ एहन हमरा बेटा जिज्ञासा के नाम हमरा नहि लगबै छी चाही। बेशरम लोक अहाँ के रहितन ए हैं? बेशरम अहाँ छी बेशरम जाके अहाँ छी, बेटा अंगना में हगले फिरैया हमरा फेर अंगना बेटा में घुस के नहि करू तऽ घुस तऽ के कहि जाइ अहाँ छी के नहि काज करला अहाँ उल्टे हैं? हमरा बदनाम कऽ रहल छी हैं जे हगे छै हमरा अंगना में हम समझ लेबै जाउ जाउ बेटा के जाउ जाउ हम तऽ जेबे करब अहाँ लगमे भाय मार भात मांगे ला एलियन जोरा मार भात दिया भरि हगना के माय छथिन ने तैं देख लगै छै। घर पर किया ने घर हगनी अहाँ के अपना ससुर हगना भऽ जेतै, अपने बेटा हो गइया। से कहू पहिले पहिले। अहीं के बेटा भऽ अपने गेलै। हो गए तऽ हमर बेटा हो गए। अहाँ देखै छी हमर जाउ बेटा हमरा हो अंगना में गए? से आँय? कहि दै छी, हम बजाबा नहि गेल छलियै। हम तऽ जेबे करब, से कहू पहिले, हम तऽ अपने बीमारी से ग्रसित छी। आँय? रोग भऽ गेलै ने। रोग तोरा भऽ जेतौ, हमरा रोग किया भऽ गेलै हेतौ? ने। रोग तोरा भऽ जेतौ, मन रोग टीबी तोरा हेतौ, खाँसी धऽ लेलकै तंदुर ने। तोरा हेतौ, खाँसी तोरा रोग पकड़तौ, भेलै हन तऽ तोरा अपना घरे हेतौ, खटिया पर तंदुर झुलैत तोरा रहबै हेतौ। कि हमरा दोसर किया आदमी हेतौ? भाड़ा से पर कहू गाड़ि ने पर, पहिले। हँ? अनका शराब हँ? देबही तऽ अपना सबटा हेतौ, बुझलिही? आइ सब बेटा- बात किछु नहि बेटा कहबौ। तोहर हगले छौ, सो कहि दै बेटा। छियौ। कहला से नहि हमरा बेटा के आबि जो उठबही तऽ दून आबि जो हमरा उठतौ, काज करऽ सेहो दे, बुझि से लही कहै पहिले, छियौ। दून हमरा आबि नहि उठतौ। मार मार हम भगवान से सोच कखनो कऽ नहि नीक देबै। करतौ, सेहो बुझि लही। मौगी सब अंगने अंगने आ तैला फदका करे कि एक अंगना से चार अंगना भऽ जाए ई बात। हम टिकट देबऽ वाला छियै, हम अपने हम अयो यो बौआ, सुनू सुनू। हाँ, भौजी। हम तऽ सुनली हन तखन से तऽ हमरा मन उल्टी करे के मन करे है। की? एनी आउ, एनी आउ, पहिले एनी आउ, रास्ता कन छोड़ि दियौ। हाँ। हाँ, कहू ने। आयो, के अहाँके घर में हेक दै है? चूल्ही पर सुनै छी हेक दै है। हाँ, की कहू भौजी, हमहूँ सब परेशान छियै। हम तऽ कहलियै कि हमर बाबू हेक देने होतै, आ से हमर बाबू नहि हगलकै। बाबू हमर नाम लगबै, हम बहू के नाम लगैए, तीनू एक दूसरे के। बताउ। लेकिन पता नहि केकर खरुबा खरुबी, केकर अनेरुआ धनुआ के जलमल है। पुता हगे धत। हाँ। खेदा किया नहीं करै छियै? खेदा की करबै, जे आब धरा गेलै ने तऽ उहे चूल्ही में मूड़ी रगड़ि देबै बताउ, आ घुसा देबै चूल्ही में मूड़ी। हमर तऽ धिया पुता ट्यूशने जाइत रहे, हम तऽ कनि घरो दूर है अहाँके घर से हमर। जहिया धरा गेलै तहिया ने 100 दिन के छोड़तै, एक दिन धरेबे करतै। देखियौ, आ देखियौ नीक तऽ चूल्ही पर हेक देतै। बताबू तऽ बाड़ी चूल्ही झाड़ी खाना छोड़ि के, बनै छै। खेती पथारी सबसे छोड़ि के आ चूल्ही पर जाके हेक दे, लोक ओहि पर खाना पूजा बनबै करे, जीवन ओहि पर में हगतै। खाइ है। आँय? या दैया। खाली पता लगत ने अहाँके, हम कान में दऽ दै छी, पता लगत तऽ हमरा कहब जे के एहन घर हगना घर ठीक के छै धिया बौआ। पुता है कल से। पता लगतै तऽ हम कहब। ठीक। ठीक। खला जुग संसार नहि छै, ककरो लग ककरो सुनत। कनिया। हाँ। की हाल चाल? की हाल चाल रहतै काका, से कहत पहिले। गोर लागै छै, हम सब एहन बात विचार के लोक छी, से कहत पहिले। की भेल एना किया कहियो- तमतमायल छ? कहियो इज्जत हम तमायल नहि छी, कहियो इज्जत के लिए न, बुझलखिन? हाँ, हाँ, बेज्जत हाँ, नहि के लिए हाँ, न। हाँ, ई बात तऽ आँय? छै। भेल की? भेट की, हिनका चूल्ही पर के दिन हगि दै छनि जाकऽ। आँय, ई पूरा गाँव हल्ला छै। सुनलियै हन तऽ कहलियै हन जाकऽ कनियाके कनि कहै छियै, बुझलखिन? आ उ जे गेलियै हन आ उ जे कहलियै हन हम, तऽ उ कहै छै अहीँके बेटा आबि कऽ हगि दैया। कहत जे हमर बेटा जाकऽ हगि दै छनि हिनका चूल्ही पर, आ ताहि खातिर हमरा बेज्जत बेज्जत कहैया। बीमारीसँ ग्रसित छै, मोन खराब छलै, खोखी सर्दी भेल है, आ तहन मौसम देखै छथिन अभी चेंज भेल छै। आ तब जे गेलियै हन, ताहि हालतमे गेली हन, आ तब एहन बात केलक है, से कहत पहिले। आँय? एकटा बात हमरा कह, एहन एहन बातमे लोक जाइ छै पूछै लए? आँय? अरे मोन अखन ओकर जरल छै। जकरा चूल्हा पर केओ आबि कऽ हेक देतै तकर मोन जरल रहतै ने, तऽ जरल मोनमे बाजि देने हेता। देखथुन। आँय? मोन जरल छै बुझाइ छियै, लेकिन के केलकै हन से आँखिसँ देखलखिन ने, से कहत नहि पहिले। से नहि हम देखलखिन ने? देखतियै तऽ छोड़ि देबै? तऽ जखन आँय? नहि देखलखिन हमरा तखन एकटा बदनाम किया ककरो करथिन, नहि से नहि, कहत हमरा पहिले। एकटा आँय? बात कह, तोरे चूल्हा पर यदि कोई हेक देतऽ तऽ तो चाहबक ना एकरा झाँपि पोति कऽ हम बात के रखियै? हाँ, ई तऽ आँय? सब बुझै छै झाँपि पोति कऽ रखियै, लेकिन ककरो कलंको नहि ने देबै, से पहिले कहू तऽ। तोरा- अरे बच्चा के कलंक देबै हम? हमरा बेटा के नाम कहलकन, सुनै नहि छथिन जे की कहै छै, अही के बेटा आबि कऽ अच्छा अच्छा, कोनो बात नहि। हम आँय? हम अखन देखा, अखन ओकर दिमाग कने जे छै ने, चूल्हा पर हेक देलकै, लक्ष्मी होइ छै चूल्हा, ताहि पर हेक देलकै। जाइ छियै काका, अंगना में काज छै। हाँ, बुझलखिन? हाँ, आब जा जा नहि जा कहियो जा, हम बुझा देबै, जा। भला जुग संसार नहि बीतै छै, जकरे जे नीक करै छै ओकरे लोक खराब। की भेल बड़ा? कथी हेतै से पहिले कहू तऽ। पड़ि जा रहल छी ताहि लऽ कऽ। भन भनाइत की जेबै? नहि गेल छलियै हम, की कहै छै, ललिया एहिठिन, ललियाके चूल्ही पर की कहै छै सब दिन कहै दै तऽ सौंसे गाम हल्ला छै, ई नहि बुझने छथिन? लेकिन ई के करै छै ई काज, ई बताउ तऽ। आब किए करै छै से हमरा की पता। ओकरा जे कहलियै हन तऽ की कहै छै जे अहीँके बेटा आबि कऽ हगि देलक। कहू जे एहनो अन्याय भेलै आ हन? ई बताउ, अहाँके बेटा केना ओकरा नाम झड़ा फिरले? ओ जेतै देखते छै। ने आँय? चश्मा थोड़े लगेने हेतै उ। ओएह ने, आ से कहै छै जे नहि, की कहै छै, के एलै नहि एलै से नहि देखलियै हम, आ तकर बाद हमरा बेटाके बदनाम कऽ रहल छै। अहीं पहिले कहू। उएह बुढ़वा भेंट भेलै हन तऽ बुढ़वाके कहलियै हन जे एना एना बात, हिनका अङ्गना गेलियै हन तऽ बुढ़वा ओहि विचारके लोक नहि ने छै। बुढ़वा कहलक जे अहाँ बेटाके बदनाम केलक हँ, तऽ कहलियै हन हँ, लेकिन बुढ़वा तऽ ओकरे ससुर छियै, हमर तऽ नहि छियै। नहि ओकरे छियै, बात पक्ष सही। लगतै, हमर लेकिन पक्ष गलती बात नहि जे अहाँ बेटाके लगतै। नाम लगा रहल है। ललिया बेइज्जती बेइज्जती कऽ देलक। एहनो लीला होइ छै जेतै ककरो ककरो एहिमे अंगना ककरो अंगना केओ नहि के आँय? के जेतै तब ई जे जरत मरत रहत तखनो नहि जेतै अरे भाई, मरल झंझट- लाश पड़ल रहतै तऽ कोइ नहि जेतै, उठाबै लए। झंझट हम मोल तऽ लए नहि जेतै। जेबै जीवन मे कहियो उठबै लए आ नहिए आब। जायब जे कोनो बात होतै जब फंसा रहल है तऽ नहि जायब ओएह अंगना ने बुढ़बो जा दरवाजा। मरतै ने तऽ नहि जेबै हम ओकरा अंगना कोइ कहबो करतै जे नहि जाइ छै तऽ सबके ई बात कहबै हम ताहि दिन जे हमरा नाना बेटाके फंसेलक काल्हि हमरा फंसा देत एकरा से कोन विश्वास नहि ई बात तऽ सही है एकरा हम गेलियै नीक करे हमरा- जिज्ञासा करे लए गेलियै हमरा हँ तऽ सक ओकरे कोई परिवार के हमरा बुझाइ छै ई काज कऽ रहल है आ बदनाम कऽ रहल है कोई दोसर कोई आब की पता अहाँ रे बेटा के के नाम लगा केलकै, रहल हन। केलकै। हमरा बेटा के नाम तऽ भगवान सब लए छथिन एक आदमी लए आ भगवान चलू छथिन। सच्चाई के जाइ एक दिन छियै पता घरे। लगिए जेतै काका सुनथिन कनी बाप रे बाप हमरा तऽ सुनैमे आयल अहाँके जे दूरा पर छै चूल्ही वहाँ कोइ हेक दै छै ओहिमे हे, जतऽ जाउ ततऽ चूल्हीमे हेक देले छै चूल्हीमे हेक देले छै आँय, देखियौ। जरा अनार सब भऽ गेलै चूल्हीमे हेक देलकै तऽ हमरा पर एते कैसे किया बोलै छथिन हम की केलियै ने हम तऽ हे, इएह कहै छी तोरा सबके एतबे काज छौ आँय? जै जनानी के देखू एतबे काज छै काका अहाँके चूल्हीमे हेक देलक अहाँके चूल्हीमे हेक देलक देखियौ हमरे पर चढ़ि के बजै छै हेक देलक तखने ने कहै छी कहै छी कहै छी खबरदार हमरा घरमे किछु होइया ओहिसँ तोरा सबके की लेना देना छौ मतलब कोई हेक दे बढ़िया बात नहीं है ना हट, बढ़िया बात बढ़िया किया बात कहै छी हमरा घर में कुछ हुए आँय? खबरदार आइ के बाद जे सब पुछलह तब तो टोकनाइए टोकिए देली से बेकार के लिए अहाँके बेकार नहीं केला जाओ। हैं? जाओ जाओ करैया आइ के बाद एहन बात बजला तऽ हम मुँहे तोड़ि देबा हम कहलकै जे चूल्ही पर रो बाप रो बाप लेकिन ई बात सौंसे गाममे फैल केना गेलै लोपा घरसँ निकलनाइ मुश्किल भऽ गेल अछि जेम्हर जाइ छी तेम्हर लोक आब तऽ लगैया एना कऽ मुँह झाँपि कऽ हमरा जाय पड़त के कहै छी बात के फैलेलक पकड़ि जे लेलियै हम जे हमरा घरके एम्हर ओम्हर बातके फैलेबै छोड़ब नहि ओकरा पेट रहै छै रहै छै हड़बड़ाए लगै छै आ भूख बर्दाश्ते नहि होइ छै आ ने झाड़ा पैखाना बर्दाश्त होइ छै की करू ई, बाप रे, ई। कऽ लै छियै एकरा पता चलै छै जे झाड़ा पैखाना बर्दाश्त होइके नाम नहि लै छै अरे बाप रे बाप तो मौगिया छुथरी चूल्ही पर हगै है आ हम कहै छली कि बुढ़बा हगै चाहे गाँव घरके कोई धिया पुता हगै ई घर घोसनी मौगी खाइ है भरि रात चूल्ही पर हगै है आ एकरा बताबै छी गए गए बाप रे गे हमरे तू कपार में बथायल छला घर अखनी चूल्ही हगनी हमरे कपार में तू बथायल छले हैं जेहे चूल्ही पर तू खाना बनबै छी उहे चूल्ही पर तू हेक दै छी आ हम बुढ़वा के ना फंसाबै छलै बुढ़वा हमरा ना फंसाबै छलै आ तोरा से पुछलियै तऽ तू क्रिया शपथ खाइ छली जे हम नहि हगै छी हैं जे तोरा लाज शर्म नहि होइयो गे बेशर्मी कुलक्षणी कुल हसौनी जोर से लागल तऽ जोर से लागल तऽ पता नहि सार छोड़ के सबके, तो चूल्ही पर हगै छी। हम ककरा आँखि ढारि देने छियै सार हमरा देख कऽ कका तोरा चूल्ही में हेक दै छौ हैं? आब देखियौ बाजो सार सबके टांग तोड़ि देबै हम टांग टांग तोड़ि देबै हैं? रे रे कथी कहबू सौंसे गाम घिना गेल छौ जेम्हर जाइ छियै तेम्हर कहैया कका सुनलियै तोरा चूल्ही में हेक देलकऽ हँ सही तऽ कहै है ओहि दिना तऽ हगल के तऽ हम साफ रे केलियै तऽ पकड़ रे सार देखा सबके ना देखा देखा गेबिया गेबिया अरे बाप रे बाप बाप रे बाप रे कोन सार हम कहाँ गए छे रे सार ककरा रे पेट में हाँ साली हगल कहाँ देखा ना बाप रे हे कन्या के नाम लगबै छी आँख से देखलियै तऽ कन्या के नाम लगबै छै ये हगल कहाँ ये छुतहरनी भरि भरि थारी खाइ है भूस भूस पदै है आ चूल्ही पर जाके हेक दर के कथी दसमी का न सुनबे होइ छै बाप रे बाप कन्या गाना निकाल के आँय? एकरा पर कोई विश्वास करतै हे जाई मम्मी हो गए त देखी त एना तो हगे छल हा बाबू जोर से लग जाइ छलैया जोर से लागि जाइ छल अरे जोर से लगै छल हा हैं तऽ कुंडी खुलले छोड़ि कऽ चलि जेता बाड़ी झाड़ी में उहे ना एते खेत पथारी नहीं है पूरा इलाका में त खेते पथारी है खेत पथार में लोग सब आ जे अबै छलै कहै लए तकरा 1 लाख गारि दै छलै है हैं झगड़ा करै छलै हँ लोक हमरा कहै छल हँ बाप रे बाप हे देखा में एते सुन्दर छ ऐ हम सौसे गाम में कहै छै हमर पुतोह संस्कारी ऐ लोक के पता चलतै तऽ की कहतै ऐ आब तऽ आओर हँसत आब नहीं हगबै आब नहि हगबै आब नहि हगबै ऐ अही चूल्हा पर खाना बना के खियाबै छ बता त आज तक कहियो जे हम हगली त हगला के ऊपर छाव नहीं देली आ से हम बहू के हगल हम उहे पोछि के फेकली हैं सब सब कर मैं झाड़ू बेड से सीधा कर दू सब कर नहीं मार, धोप नहीं मार। चुल्ही करी नहीं मार, चुल्ही नहीं। उठा के फेंक दोसर चुल्ही लइया उठा के फेंक बड़ा चूल्हा के बाप रे बाप देखे में नाक कान कटा बाप रे देखे में फिट फाट आ नीचे मकामा घाट बाप रे बा घर हगनी कहीं के चुल्ही हगनी कहीं के पूरा साफ कर बढ़िया से पानी मार के कते झाड़ू गंध लगा के। करै छौ रे रे कते गंध करै छौ तू जे देखे लागल आँखि में पट्टर बान्हल छै जे घरखनी से बियाह करा देल हमरा पट्टर बान्ह छल आँखि में आ तू जे एते दिन सुतै छलही कुंडी बंद कऽ सुतै कऽ छली। तखन नहि देखै तऽ छलियै सुतै छलै तऽ हम उएह बेकार देखै बिछौनो पर हगै छतो बिछौनो पर बिछौना पर बुझलियै? किया हगतै? है? तखन नहि बुझै छलियै जकरा झाड़ा लागल कथी छै मुँह तकै मुँह तकै छै है, छोड़ दे, छोड़ दे छोड़ दे बिछौना पर नहीं हगै छियै साफ कर पोछ साफ कर साफ कर चोरा चोरा के खाई है आ आ पेट कतौ खराब होय बजिहा नहि रे बाउ कतौ नहि बजिहा तू ने बजिया ई बात है हम कथी बजबै ओना तऽ गाममे ढोल हो पिटाइए गेल छौ आँय आब ध्यान साफ रख कर बढ़िया से दवाई तवाई आनि कऽ दे दवाई आनि कऽ दही एकरा दवाई एकरा आनि कऽ लऽ जाइ छै डॉक्टर तक हाँ। पेट खराब के दवाई जे है कहबे दै ला पेट तिरछा पैखाना होइ है एकर। जल्दी साफ कऽ के चल हाँ तऽ चल ना जल्दी साफ कर ना हाँ। साफ कऽ के चल जाइ छै कोनो डॉक्टर से बढ़िया से देखा देबै रे, दवाई करा देबै रे, अबै तऽ साफ कर साफ करी है बाद में लेकिन ई पहले बता हाँ, पूछी। झाड़ा जे फिरली तऽ पैन छुआ केलही ना। बाप रे हे भगवान ये अगर गंडे गारे हम डॉक्टर के पास ल जाइए रे बा ए जा पहले पैन छुआ कर पैन छुआ कर कर। मन कर एक लाठी मारती है ना ए बउआ नी डॉक्टर से देखा के दवाई तवाई करा दे पंचुओ कऽ के एतै तब ने हाँ। आबे दह पंचुआ कऽ के लऽ जाइ छै कोनो बढ़िया डॉक्टर से दवाई उवाई होतै तऽ हाँ दऽ देबै हाँ दवाई तवाई हाँ। दिया दे दिया दे।